सुंदर के हम रंग देबै हाँ जे की जर जनानी मोगी मेहर सब रंगै छै एहन रंग नहि सकैया। केहन नीक लागे हमरा, एकदम लाल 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 लाल। हा हा। अरे सिंगार पटार हम जनै छियै ने, हम तऽ पार्लरो मे काज केने छियै। आँय? मेहदियो एहन एहन लगबै छियै अपना समय वाला जे ई जे छै से देखिए के एकदम अथी भऽ जेथिन। देखियो एहन नीक से हमर भैंसुर कते ध्यान रखे, कते अरे ख्याल वाह। रखे। आ हमर घर वाला, हमर घर वाला के तऽ बज्जर खसि जाय धुत, जे कहब जे एकटा पूछे तऽ- बिंदी लाबि दियौ तऽ बिंदी नहि लाबि कऽ देतै। एते तक तऽ कुछो नहि लाबि कऽ दै। आ अहाँ हमरा सब कुछ रहबे करे, टाइम टाइम से अहाँ पूरा करै अरे छी। ओकरा कोनो हुनरो छै? किछु बुझो अबै छै जे ओ करतै? हम तऽ बुझै छियै जे एगो असगर ई छथिन घरमे तऽ चलू भाय कक्कर खोसामद करथिन, तें हम रंग दै छियनि, टिप दै छियनि। कते नीक लगे है। देखथुन एहन दोसर केओ रंगने हेतनि? हमरा तऽ बुझाइए जे बियाह नहि भेल हेतनि तखनो ने केओ रंगने हेतनि। आइ तक कोइ नहि। जे कहब हमर शौख लागत रहे जे हमर घर वाला रंग देत टांग हाथ के, पैर हाथ के, से कहियो नहि रंग देलक। आ अहाँ देखियो कते देखथुन हमर ने। ख्याल रखै हम छियै। तेहन हमर दिल मोटगर के छू- मोटगर के रंग देबनि जे 10 दिन तक ई नहि छूटतनि हमर रंगला। दिल के छुइ गेलियै अहाँ हमरा तऽ। अरे बाइयो हमर सेवा रखै, सेवा भाव रखै छथि आ हमर खोज पुछारि करै छै तऽ हमहूँ हिनकर कए दै छियनि। देखियौ ने टांग सुना सुना लागे है, पायल उयल ना है। पायल जे हमर चानी के रहे, टटीवा कहीं के पिया कर रहा गजेरी से हमर पायल बनकी लगा के। अच्छा आब ओ पैर लाबो, ओ पैर रंग दै छी। भैया हाँ हाँ एना करके करियौ ने, डिजाइन फूल ओ बनाबियौ ने। हो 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 हो, बात ठीके कहै छथिन, एकरो तऽ डिजाइन होइ छै। हाँ। अच्छा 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 अच्छा। देखियौ देखियौ अहाँ केना अरे। करके अथी भए गेलियै। ए अहाँ हाँ। अच्छा अहू सबमे लगा दै छियै। हाँ, ओकरे ओकरे हाँ, घीचू, जे ओकरे घीचू। पानि जे लगैत हेतै ने उंगरी मे ओहो नहि लगतनि। पैरंगा मे पानि नहि लगै छै। अच्छा ए ओ जे देखथुन। नोचैत रहै छै ने। हाँ, पैरंगा मे पानि नहि लगै छै। सपना हमर साकार तऽ भऽ गेल, सपना पर पानी फेर देलक। हाँ, ए कटीबा देखथुन, कहीं ए के। देखथुन, हम गोल मोल सब सेहो कए दै छियनि हिनका, बुझलखिन? एहन घर वाला तऽ सबके दिअ हमर ए भैया देखथुन। जकाँ। ए देखथुन हम कते नीक हिनका जे छै से पर चित्र सब पारि दै छियनि, बुझलखिन? आ एहि पर जे छै ने के छील दै छियै, अपन कोदारि के तोड़ि कऽ राखि दै। एक टाइम तऽ भऽ गेलै, इहोमे लगाबू ने। ए देखियौ कनि ई देखियौ गड़बड़ भैया। भऽ गेलै, एहि दुआरे सुनऽ लिखाइ ने। खराब। कोइ बात नहि, ई की करियौ ने। करै छथिन से पहिले कहू। अरे हम पैर रंग दै छियै तऽ कोन बेजा काज करै पैर छियै? रंगै छथिन भावो के। अच्छा सुनत ने, पहिले हाँ। कोदारि कनि हमरा दौ तऽ हमर जन की कहै छै आलै छै दूरा छीलतै। कनि इहो देखथुन ने जे हम केना केना रंगै छी। कोदारि हमर बकलेला कोदारि बेच कऽ पी गेलै दारू। नहि कोदारि देखियौ रंग- रंग- कोदारि नहि है नहि आँय? से पहिले कहू। एगो नहि चीज रे कहत कोदारि। सुनत ने, हाँ, हाँ। आबो हम एलियै ने तऽ कम से कम हमरो धाक मानत ने, ई की करै छै? अरे हम तऽ बुझै छी असगर छथिन, हिनका कोनो जरूरी भए जाइ छै हमरो लेल तऽ जान दैत रहै छथिन। हमहूँ एलियै ने तऽ हमरो तऽ कम से कम धाक मानत, तऽ देख लेत तऽ हमरा की कहत? कथी भेल अरे पहिले- दीदी, कथी आँय? भेल अहाँके? किया भड़कै देख छी? लेतै की से हम होतै? की सुनू। करै छियै, कोनो बेजा काज सही में छियै? कहै छै जे निर्लज भावो जे रहै छै से भैंसुर में सटल जाइत रहै छै। आ भैंसुर जाइ छै तऽ अहाँके जेना भैंसुर निर्लज है तेने अहाँ निर्लज छी। देखियौ, निर्लज अहाँ कहै छै बजै छै, निर्लज। निर्लज बाजै एहन छै। बात नहि अरे बजै काज छियै। छियै तें ने हम काज हट, एना करै छियै। निर्लज काज असगर करै लोक। छथिन, सुनो तऽ काज नहि करै छथिन। ई हिनका गांव घर में अखन जे दोसर आदमी देखतन तऽ हिनकर भात पानी बारि देतन। भात पानी बारि बुझलखिन? देतै? हँ, केकर हिम्मत हिनकर हेतै भात बारैके? पानी बारि देतन। फेरो इएह काज करै छथि, बुझलखिन ने? हिनका एते उमर भऽ गेल, हिनका दिमाग नहि छनि, संस्कार नाम के चीज नहि छनि एको रत्ती। ई भावो छै नहि, से पहिले कहू तऽ। भावो छियै तऽ आबक जमाना मे तऽ लोक भावो के सेवा नहि करै छै। भावो कोनो एहन काज होइ छै सेवा तऽ नहि लोक करै नहि छै। करै छै। भावो होइ छै आगि बरन, हमहूँ सब एकरा बाजै छियै जलन होइ छै, बुझलियै? हमरा नहि जलन होइया, फेर झगड़ा वाला बात नहि बदल। झगड़ा तऽ अहाँ करै लए, अहाँ कोदारि मानै लए एलियै कहाँ कि झगड़ा करै छी? पंचायती करै लए एलियै? पंचायती करे, लेकिन हाँ, उचित अनुचित जे हमरो कोई देखते तऽ हमरो केओ कहते। तऽ हम की ताक करै कहि छियै रहल एहिठिना? छी, बुझलियै खाली ने? हमर भैया अहाँ गलत करै कऽ रहल रहल छी। है। एहि सब कुकर्म की करबै? अहाँ तऽ कुकर्म कऽ रहल छी। कथी के कुकर्म देखलियै करे? तऽ एहि सब कुकर्म कोई करतै? सुनू ने, दूटा लोक के बजैयो, बुझलियै? आ कहबै जेना ना हम भावुर से अथी भैंसुर से पैर रंगाबै छियै, बुझलियै? तऽ अहाँके लोक नीक कहैया कि गलत कहैया? कि हमरा लोक गलत कहतै तहन अहाँ हमरा जूता मारब तऽ हम बर्दाश्त कऽ तऽ लेब। हमरा मोन मे बुझलियै? कोइ टोट नहि है। आँय? हम तऽ हिनकर हाँ, सेवा आइसँ भाव प्रेम खोट दुआरे ई काज सुनत कऽ दै पहिले, छियै। आइसँ खोट हिनको हिनका की विचार हम बताउ? बड्ड नीक देखै छियनि। हम अपना प्रति हमरा से कनियो हिनका दुष्टता नहि छै। एकरा तें हम ना। सोचलहुँ जे काज छी, हम कऽ देली। सुनत भैया। काज नहि, सुनत पहिले। जे चीज हिनकर छोटका भाई करतन, ओ छोटका काम भाई ई करतन। कऽ रहल छथिन, बुझलखिन ने? कनिया के पैर रंगलखिन ने कहियो? कनिया के उ बजर खसबा की रंगतै? उ अपना एको बाते कनिया- ने सुने। सुनत ने, हुनका पूछै छियै। हँ, तऽ हमर अपना कनिया के जे छै पैर- एगो चीज ने, अहाँ ठीक से बैठू पहिले। अरे हमर किया, कनिया जे किया? छै, आँय? माथा पर साड़ी लिअ के अइ सामने में? हम आँय? माथा उठा पर साड़ी हमर लऽ लेबै, कनिया हम तऽ ई सब अपन अपने पैर कऽ लै छै, ओ हमरो से बेसी गाँव तेज घर के छै। संस्कार हिनको देलखिन बाप रे। हम ओकरा लोक की के करी? आ ई रंगे छथिन, काल्हि दोसर रंगते, परसू तेसर रंगते, पूरा गाँव में बीमारी फैला देथिन। ई बताबू, आँय? हम अहाँके लोक घरमे के गेल रहियै सुनतै तऽ की लगबै लए? कहतै? से पहिले कहू, हमरा घर में नहि गेल छलियै हम अपन लगबै घरमे लए, ने कुछो बुझलियै करै ने? छियै। लेकिन आइ ई चीज जे केओ देखतै तऽ कोइ नीक चीज के देखतै। शौक नहि लगतै, खराब चीज के सबके शौक कहू लगतै। ने, गाँव घरके हमरा संस्कार पेट नहि में करतै। भात नहि पचै छै, तें चलि आबै छियै के? लड़ै लए लोक हमरा सब। भात किया नहि पड़ोसी सब पचत? गाँवे गाँवे झगड़ा तऽ भात करै तऽ छियै। अहाँ सबके नहि पचैया जे ई भात पचबै छी बैठ कऽ, बुझलियै ने? अखरा लीला जे गाँव में कऽ रहल छियै से भात दिमाग पचाबै खराब छियै, करि कऽ राखि आँय? देलकै यऽ। भैंसुर भैंसुर होइ छै लोक के आगि बरन नहि, से पहिले कहू तऽ। आ आगि बरन में ई सटि कऽ की कहै छै, कथी करै छै? हमर भाभी आँय? नहि यऽ जे हम बेजाय आँखि ओ तऽ हम खोलि कऽ नहि काजे बाजौत, बुझि के आँखि केलियै। खोलि कऽ बाजौत। ई असगर बुझलखिन? ई असगर के असगर छै छै। छथिन अंगना मे, हाँ। ककर खुशामद करथिन? तें हम किछु किछु किया काज अपना से नहि हेतै पैर रंग? ककरो भैंसुर पैर रंगै छै देखलखिन? अरे से तऽ ई सब बुझाबथुन ने जे अपने से रंग तऽ लेथिन। कहाँ बुझै छै? हमरा हमरा कहै नहि छथिन तऽ आबै हमरा तऽ रंगै दोसर लए। तरहक ई भाव बुझै छै यऽ। कोइ नहि बुझै छै। हमसे पहिले कहता जे नीक लगै छै कनिया। से करू। हाँ। कखनो की अपनो काज कयल आँय? करू, बुझल की ने? हमरा नहि आबै है भैया रंगै लए, हमरा तब नहि ने आबैया अहाँ- भैया हमरा रंगै, कहै भैया छै, सब देखै प्यार छथिन, ठीके ने रंगाबै कहै छै। छथिन। आ दोसरो हमरा एना सुनू बेइज्जत ने, करत तऽ हम तऽ अहाँके एते के करैत माँ रहतै? एनाहिते रंगेने रहै। अच्छा, बुझाबथुन गे। आँय? हम ई सब रंगेने रहै से पहिले कहू ने। आँय? जखन रंगेने रहै तऽ कहू हमरा जे रंगेने रहै। आब दिअ जवाब। हम ई आँय? से सब नहि जानै हम हियै। तऽ सुनू ने, हम तऽ जाइ छी, लेकिन दोसर दिन जे करबै आ दोसर देखत तऽ पूरा गाँव बैठत पंचायती सब, बुझि लियौ पहिले।